देखी बौआ, आब जे तू अपन फैसला सुना देने छह तऽ हमसब किए कहियौ। बाकी ठीक छै, अपन मोनसँ करै छै बियाह, अपन जिम्मेदारी तू ही लिहे आब अपन रिक्स। ओना हम तऽ आइ काल्हि सुनने छियै लव मैरिज के बड आइ काल्हि डिवोर्स के केस सब बढ़ि गेल छै। ओ पिंकिया के सुनने हेबी ने, केने रहे अपन मोनसँ बियाह, माँ बापो करा देलकै, आब की करतै? आइ काल्हि के बच्चे के आगाँ की बचतै? बैसल छै, एखन एके साल भेलै बियाह के। ठीक छै, लेकिन तू सब कऽ रहल छह तऽ मोनसँ कर, करा दै छियौ हमहूँ सब। अरे आबि ने बौआ, आ केहन छै? सब ठीक? बाकी कोनो दिक्कत तऽ नहि ने? कोनो दिक्कत हेतौ तऽ हमरा कह, ठीक छै? अच्छा सुननी है, ओ जे फल्ला के बेटा छै, डिवोर्स भऽ रहल छै ओकर, 6 महीना भेलैए। हँ, भेल तऽ ओना अरेंजे मैरेज रहै। की फर्क पड़ै छै आइ काल्हि, अपन मोनसँ करे या लोक कराबै, निभाबऽ तऽ लोके के पड़ै छै। लव मैरेज अरेंज मैरेज से की फर्क पड़ै छै? आइ काल्हि तऽ अरेंजो मैरेजमे हम सुनलियै कतेक डिवोर्स भऽ रहल छै।